छै। ए भगवान करू से नहीं हो बियाह, जो हम शराब दै छी, जो तोरी बा। बढ़िया से धरू ना ई सब। धरबे करै छियै, अहाँ तऽ एके बाजे हौआ आ जाइ छी कोनो अरे चीज। अभी देखलो ना अले उ छोरी कहने छली कि भोरे जतै। ए अइबे करती कि ना कोनो काम केना पर यहाँ लगबी छियै? तऽ केना लगैया? ये धरियौ, एना धरियौ। आ सब सामान सब आयल है कि ना चाय के? हाँ सब चीज आयल है, बिस्कुट लऽ आयल छियै, दूध लऽ आयल छियै, चन्नी लऽ आयल छियै, चायपत्ती लऽ आयल छियै, कथी कहै कप लऽ आयल छियै, सब चीज लऽ आयल छियै। ए बुझलियै, उ तऽ पिए वाला सामान भेलै। आ खाय वाला, खाय वाला में कथी व्यवस्था केने छियै? ओना कर कुटुम अतै तऽ कथी चाये पिया के पठा देबै? आ खियाबी ना, खियाबू पड़तै ना। ए खियाबी के बात है तऽ मर मिठाई लेनही छियै, आ जखने रिश्ता पक्का भऽ जेतै हेल हेल चढ़ा देबै हम कचौड़ी आ तरकारी छानि लेबै। कचौड़ी आ तरकारी छनी है, कर कुटुम के कचौड़ी आ तरकारी खियतै। तऽ कथी मांस भात खिया दियै? मांस भात खिया दे ठीके रहतै। भाग जाय जैसा कहाँ के जते के बौनी तते के लठी, आ छेका में कथी छेके में अपन जाय दियो। अच्छा हो। ये चंपती आई वाली। ओ कुटुम नमस्कार। या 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 नमस्कार नमस्कार। बैठल जाओ, अपना ही सबके नाम ले छी, बहुते दिन देखल छी अब अपने सब। बैठल जाओ। बैस रे बैस। ए ए ए ब, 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 अथी गोर हाथ चालू ना धो ना। आ, नहीं नहीं फिर हमरा सबके जाहू के है। गोर हाथ नहीं धोबै? नहीं नहीं एहने गप सब कऽ लै छी तकर ए निकल। ए ना करू, चाय के व्यवस्था के अथी करू। और सब कहल जाओ। सब ठीके है। केना केना आइली? बड़ बढ़िया आइली, की कहू टेम्पू वाला बेसी ढेवा लऽ लेलक। एना ही खराब रास्ता है तो 5-10 चेप देने हो तो अलग बात है, ओना बेसी दूर न है कि रोड खराब ही वही के वजह से। हाँ से तो सही में रास्ता बड़ खराब है अहाँ गाँव के। हाँ। या या चाय ले, चाय ले, चाय ले, लिया चाय लिया, ले ले चाय पकड़। आ, बैठ तू, बैठ तू, बैठ थरिया वो धऽ दे। ये भेलै ओना ई बौआ तऽ चिन्हबे करै छै, जानबे करै, सब बात तऽ बुझले है। हाँ सब बात घरे जे कहना जे है। पूछे के है से पूछल जाओ। इहे लड़की है कहाँ एहन कोनो खास एकरा में से हमर भाई एकरा लागी पागल भेल है, देखो क्यों नहीं मन करी हमरा। जा की सोच में पड़ गेली अपने? आ जे जे पूछे के है पूछियो न त। नहीं नहीं कोनो एहन सोच में नहीं। बौआ नाम की भेल अहाँ के? चंपा। ए, बाबू के नाम? सोसबा। ए, ए, सोसबा। भाई के नाम? असगरुआ। कते पढ़ल छियै? 3 क्लास पढ़ के छोड़ देलियै पढ़ाई। कथी पूछ पाछ केने छी हमरा ननद जोरे? भाई राजिए है, हमर ननद बियाह करे लागी राजिए है, तऽ पूछ पाछ कथी करतै? आ बात अगाड़ी बढ़बो। ए, रुकू ना, वरना न हो जी शादी बियाह। कहलियै जी। पूछी ना यही बौआ से पूछी ना की केना है से शादी विवाह के, तो मान लू इहे दुनू के शादी विवाह कर दी तो मंजूर होय पड़लै ना। हाँ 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 कहलियो केना की बियाह शादी करबही ना? हो भैया। हाँ। हमरो नहीं ठीक लगे हो, तू मोटरसाइकिल के बात कैला ने। हाँ। हम ओकरे से बियाह करबो करे दे। अरे तो घर तो तू कहै छली एही लड़की से हम बियाह शादी करब। अब तू सब हमर व्यवधान में डाल देले शादी कैला तो हमरो मन अथी भ गेल। तोरो मन भ गेल ना? अरे ओहिठाम बड़ बढ़िया लड़की है, पढ़ल लिखल है। एकरा नहीं कह दह। अरे बा की विचार भेली, बड़ी लंबा विचार भेली की बौआ, की केना है कहू ना। हम ई शादी नहीं करब। कथी? हम नहीं करब ई शादी, हम कहै छी ने। शादी नहीं करब? आगा से कथी कहै छली कि हम बियाह करब, आ बियाह नहीं करब अहाँ? अरे तो लड़का के नहीं मंजूर है तो भ गेलै ने एहिमे। अरे बा ई केना भ गेलै यो? दुई कहै छी कि दुनू के प्रेम करियै, शादी बियाह करबै, आब कहै छी डायरेक्ट हम नहीं करब, ई कोनो बात भेलै? आइए बौआ तोरा शादी करऽ पड़तौ, तू कल आगा से कहली हम तोरा जोरे शादी करबौ। हम नहीं करबो शादी। ये केहन बात बाजै छियै? हमरा ननद के जिंदगी से खेलै छियै? आय ये लव लाइटिस धैने रहे त एक दोसर के लागी मरी छली। कथी लागी कथी भेलु बुआ जे तू कहै छी अब शादी नहीं करबै? हमरा ये लड़की पसंद नहीं है। लड़की पसंद नहीं है? हाँ। ऐ के मतलब तू हमरा से टाइम गई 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 एना कर, सार सब न सुनतौ, रसरी ला। हे। रसरी ला, हे। दले से रे रसरी ला। सार कथी बुझते तू रे? है त अखन कोनो बियाह शादी थोड़ी कर रसरी ला। जिंदगी बर्बाद भ गेलै। अरे मरो, मरो, देखी त, हे, हे, अहाँ सब, हे, देखी त, हे, अहाँ सबके कोनो अथी नहीं है। देख, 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 रोको। अरे ओकरा पकड़। पकड़ू या पकड़ू। ओ भाई। बताऊं, बताऊं। बाहो। रुकू या रुकू। मार सार के। देखियो ना मार। अब बारे। केना मार, बन। लाओ, लाओ। सार, बन, बन। सारी फसल भाई हमरा। पकड़ू या पकड़ू। अब बोल सार, अब बोल, अब बोल, बन। लाठी लाओ, लाठी लाओ। ए, ए, बात हमर सुन लो। कथी कथी सुनलो? हाँ देखो एना जबरदस्ती नहीं करो। जब लड़के के नहीं मंजूरी है तो ओहिमे हम की कर सकै छियै? बियाह शादी नहीं होते तो नहीं होते। बाओ हमर नानी जोरे जे खेत में जे भाई पकड़ायल रहो तै दिन में हमरा ननद के तै दिन में तोरा भाई के आंख में रहो कोही फूट गेल तै दिन में हमर ननद पसंद रहो आ एखन नहीं पसंद। ई तो कोनो मिल आयल छली त हम अपना मर्जी से ओकरो मर्जी से आयल छली। सारा ओरा बदल छै ओकरो मर्जी से तू शादी बियाह कैला न करबी कैला प्रेम कैला करै छै त प्रेम प्रेम कैला करै छै? मार दियो मार दियो। कथी अपना सब मन सती करै छी? बियाह करबी त मोटरसाइकिल देबै, दवा देबै, दहेज देबै अहाँ। नहीं सुने ए गे लाठी लत घर में लाठी लत सार नहीं त कहियो नहीं बियाह। बाओ बाओ तोरा दहेज लेबे दहेज लेबे। जिंदगी कोनो लड़की के बर्बाद भागले भागले सार भागले। या या सार तू लव करिए काम दहेज लइया एहने लव होइ छै सार। देखली के छौरी उतारलू तो और लाशा केना बुझाइ लाज बीज धो के पी गेल है। लवलाइटिस के बीमारी छला धैल उतरल के नहीं लहू के कहा दुन छौरा बियाह कर लगी भौजी उतावला भेलै हम नहीं बियाह करबी त छोरा कुमारे नहीं जते इहे छलै कुमार। आइ भौजी हमरा माफ कर दू, हमरा विश्वास भ गेल। आब हम कोनो लड़का के झांसा में नहीं पड़बै। अब अहाँ सब हमरा जतही कभी हम ओतही बियाह करे ला तैयारी छी। आब जहाँ से उतारलो नशा चल जो घरे जाओ जाओ घरे आ शांत भ के बैठू आब घर में। आब जे हम घर से बड़ा देख लेले तो सार हम तोरे हम कुटी कुटी काट देबो। सुनू हम कथी कहै छियै? कहू। एना करू ओना हमर माय कहै कतौ दुन लड़का है एना करू हमरा नहिरा जाओ आ बात विचार करू शादी बियाह कऽ देबी ना तऽ ठीक रहब। फेरू जे मन कहूँ चेंज भऽ गेलै तऽ काल्हि भने ना कटाय तऽ भने शादी बियाह कऽ देब ना। बात अहाँ सही कहै छी। एना करू आइए हम साँझ में चलि जाइ छी काल्हि खनी हम चलि आयब। हाँ जाओ आइए जाओ। एक बात राति वाला हम पी लेने रहियै। हे, जाओ ना हम तऽ कहै छी फेरू हमर माय तऽ ले ले हमरा तैयारी हो छोड़ छोड़ जाही दू। एकरो मन जे हमर बहिन भागे जाए जे ढौआ दहेज के बचि जाए भने ठीक भेल छौरा सब। चोरियो के फेनु करे पटी ने परसू तरसू। हां ये कहि देलो भ गेलै। नहीं देलियै सॉरी हुआ हमर खिलाफ छी। देलियै एगो तऽ हेलो गाइस देलियै कथी। हेलो गाइस हेलो गाइस खोआ वाली आई दुर्गा देवी भगवती। हमर बात सुनू हम बात आगे काटिया 45 के झटका 45 है। लो ना कुछ लो बना दी ले ले की है देखिए। अच्छा पाऊ लगे सब। जनकपुर धाम की जय, जलेश्वरनाथ, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, जमुनोत्री, सीताराम से द्वारकापुरी, जगन्नाथपुरी की जय, गंगा जमुना सरस्वती की जय, अयोध्या धाम, वृंदावन, काशी विश्वनाथ की जय, पितृलोक की जय, माता पिता की जय, सिया राम राधे श्याम सतगुरु देव की जय, 56 करोड़ देवता की माता। तो अतौ लिअ तऽ ले न तऽ हम जतऽ जतऽ गेल छी तते हमरा न अबैया ओते ओते कहऽ। जते धाम गेल छी तते के नाम तते के नहीं लिया छी तऽ आरो बहुते छूट जाए। बड़का बड़का धाम के लिया। जते भगवान मुँह में रही सबके याद करू। ऐसा तो पूजा करी सबके सुख के कर दो ऐसे। 56 करोड़ देता नहीं कहीं। आब वही सब के पता होइ। कितना मसला हम पता सब तऽ अहाँ पूछै छी केना खबर नहीं, 56 करोड़ देते नहीं। जाने बड़का बड़का पिनु से बनी कतु बनी केकर पूजा होइ से पला कहो केकर पूजा शुरू होइ से गणपति बाबा के। सबसे पहिले हम गणेश भगवान के नाम लै छी। ओकरे हमहू नाम छै, ओकरे से ई सब ई सब कामे चले है, कोनो ओकरा बिना कुछो नहीं। अपना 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 ठाव पर सब भगवान के रंग है, सबके उतने पावर है, कोनो बड़का छोट ना है, जकरा मानी ओकरा उहे बड़का है। लो भैंस बोरी देते रुपया आवेला कहला। ला के छ भऽ गेल ए बाबू, ओ नहि बाबू।